नहि नीक लगैए फोन करैत रहै छी। गे दैया, कोई कलकतिया वाली के बेटी कतऽ बतियाइत रहै है, हरदम रही फोने में बिजी। जाउ नहि कोन मुँह से जी हम कलकतिया वाली के कहेला? ओकरा कोई कहेला कुछो जाए है तो उ झगड़े करऽ लगी है। एक रत्ती पे बेटी पर ध्यान नहीं दै है, बिगड़ल जाइ है से। बुढ़िया के हम साग लेने की जान गेलियो भूरे भूर है मारे की राखे ने है कोन फायदा बना क माय या बहिरी कथी भेल ये मराउ त के बहिर त छी त छले आन्हरो भ गेलियै अहाँ कोना कैला बजै छ साग अहाँ बाजार से अनने छियै देखलियै नै मारे भूरे भूर है सब कीड़ा खैने है बाप रे बा बड़े जना राजा रजबार के बेटी रह आया बैसा खात तो साग है तते महंगा लेली किछु कहे के ला नहीं तऽ वएह तऽ कहै छी अहाँके दिमागे नहि यऽ बेवकूफ छी अहाँ महंगा लेली तऽ कनि चिकन लिअ के चाही ने हमरा कहै कि कनिया बड़ उलबुक ही है उलबुक ही अपना भाव है अच्छा ठीक है कीड़े लागल है तो तो कह दह तो नहीं खैया हम खाए केना नहि खेबो खेबै की कोनो आ छोरी कतऽ गेलै यंसा हमर अचरा में है, देखो ना हवा लगे गए मन तऽ सिलौटी लऽ कऽ हम थूरि दियौ हम कपार के जान गेलियो हमरे बात है हल्ला करू ना दिमाग खाय पर लागल है एको रति घर के टहल टिकोरा नहीं तोरा बुते सम्हरतो नहीं तो अही करै छियै हम करै कनि एना आब ना कथी भेलै एना आब ना कनि काम है है बंठी बड़े फुसराहट चले या कनिया सा काम है कौन काम है अहाँ नहीं बुझबै हमरा कनिया से काम है जो गे जो देखी कौन काम अपन कीड़ा वाला साग अपने बनाऊ अपने खाओ चल चल हाय एकरा कैला बचा के लऽ गेलै रुक तऽ देखिए कथी भेल हुआ केना अबै छै गए देखी ने बंठी लगल बा भौजाई के फुसराहट करल एहने एहने मौगी घर बिगाड़ि दै देखै छी तो घर चल हम अबै छी ठीक है खाना बनल हो जो ना साग हो चढ़बऽ के बाकी कते दूर लऽ जाइ छी ओते कहू ने कोन बात बाप रे बाप कनिया कथी भेलै तोहर नन है तऽ साफ के साफ बिगड़ गेल कथी केलकै से कथी केलकै बाते न पूछ ककरा ने ककरा से जते ने तते फुसुर फुसुर बतियात रहे फोन में आय ये तो वो बात कहला हमरा एते दूर लैली माइये के कहती तऽ ठीक रहती ना आये कनिया तोरा माय के केना कथी हम कहेला कहता जेना हमरा कहली तेना माय के कहतिए भागो तोरा सास के कह दी छे कुछ त हमरे पर लुधक जेता आये माय के जे पता चलतै अहाँ हमरा कहलिए तऽ माय हमरा मारतै नहि तोहर माय हमरा नहीं मारतौ। मारतौ ना आय कथी सब बतियेले बोल नहीं कुछ ना खानी देबौ हाँ वही ला फुसराहट करे छे बोल बोल कथी बतिये अनसा दिया को अनसा दिया हो अनसा दिया कथी कहलकौ काकी कहलकै अनसा खातुन सफे साफ बिगड़ गेल ग तू अच्छा बिगड़त हमर बेटी बिगड़त कैला नहीं बिगड़तै केते बड़का बड़का टीवी फ्रिज अथी वॉशिंग मशीन रेडियो बिगड़ जाए त बेटी नहीं बिगड़त लछिया हम तोरा कूट देबो चल हमरे हमर बेटी नहीं बिगड़ सकैया नाच देबै माल जाल जकाँ चल उठ उठ चल आदमी अथी फोन में अथी है। हाँ फोन में ओकरा से पूछे छै आइ गे एको रति लाज नहीं भेलौ बा तो हमरा कह सकते पूरे गांव में बे बे करे छै के लात ला के पीछ दिया पीछ दिया ओतरी भोतरी सब निकल जतो देखली ना वाह बढ़िया बात कहलियो त दिक लागि गेलै तो दर्शन नहीं कहै छै कुछ अहाँ हाँ हमरा कहला कहबे अपन ठीक होई के तो के फुसराहट में तो रहै छै माय गई बोल बोल केकरा से बतियाइ छले है नहीं बोलबे नहीं बोलबे नहीं छोड़ छोड़ दे मार जमाई मार जाता त मार देबै हम ये मार छोड़ दे हाय तो शांत रहले नहीं बोलते त मार देबै के लागे कहै छी सुनू ना देखी तऽ। मर जे जेतै तऽ बेकार में खर्चा लगतै आइ से रात पर रात 13 दिन के भोज खियाबऽ पड़तै छोड़ छोड़ दे मार बेसी हमरा टेंशन नहीं देने त तोरो मार देबो बोल एकरा बोझत कथी होय है देखी त देखी त नहीं बचबे बोझ मार दे चाहे कुछ को दे आओ हमने कबू ककरा जुरे बतिया चू नहीं कहबे नहीं कहबे नहीं कहबे देखी त तऽ उपाय दै छियै अपने पता चलि जेतै ककरा से बतियाई कोन उपाय देखियौ पूरा गाँव में जाओ हाँ हाँ अहाँ से तो सब डराई है। जत्ते गांव के लड़का है ना, सबके दू दू चमेटा दू दू झापड़ तक पूछब हमर बेटी से बतियाई छी, अपने कह देते। अहाँ के तरास है ना गांव में। सही बात कहला, ये छौरी नहीं बोले, लेकिन वह छौरा सबसे जरूरे उगलवा लेबी। गाँव के कोनो लड़का होते जाऊ ना। तू एकरा सम्हारा, हम गांव के सम्हारे छी। ओके। हाँ। ओके मम्मी जी। हे बो, उठू उठू। कैला नहीं कह दिलिए ककरा से बतियाई छी से? शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान, संजय दत्त, कैला नहीं कह दै छी? बड बन इंसान वाली ना, त जखन ना पता लगा लुक ना, हम नहीं कहबै। कहे है ना, जेहन माय तेहन बेटी, एहन जोड़ी कतौ नहीं भेटी। तो चेहरा ये चांदनी गोरी, खुशबू भरल बदनिया। कथी भेलो? कथी भेल? नाम कथी हो, कह। हमर नाम तो नहीं मालूम है। मालूम है तो हमरा बेटी सब बतियाइ छै? हाँ, तो बेटी से हम बतियाइ छी की? मोर के की बाल है तोरा? कथी बुझाइ है? हमरा बेटी सब बतियेबे तो ससुरी चाय भेज देबो। हमरा बेटी से कैला बतियाइ छै तो? के भेलो कथी से कहना? कथी भेलो तो? हमरा बेटी से बतियाइ छै कि ना बतियाइ छै? बात बतियाइ तो छियै तोरे बेटी। कहो केना है भैया, तो हम कहली ठीक है। ये फोन में तो नहीं बतियाइ छै? नहीं। जो निकाल, जो निकाल। आब ककर सम्मान आयल है से तऽ हम देखै छी। सार बेटी कैले एते मार मारल के से न था पता चले, बेटी बतियाए फोन में दोसर से, हमरा मारे। हो भगवान, ई बुढ़िया के पुतौ फेन कैले आबे, कभी इहो ने मारल लगे हमरा। जा, ई हमरा देख के कैला ना भाग गेलै? छाए कोड़ीबा कोनो गड़बड़ कइले। या या या, के आबै छै लाइन में? हरेक के थुर थुर के ई पता लगा के छोड़बै जे हमरा बेटी से के बतियाइया। छोड़े वाला नहीं छियै। मनैया रहु तोहरे जियान गे, एका लागो तोरा बिना पागल बता है मन तोरे। ए, मरकी वाला तो हमरा बेटी से बतियाइ छै? हम बतियाइ छी, कथी भेलो से? बतियाइ छै मरकी वाला? दिन रात तो फोन में कथी बतियाइत रहै छै? है तोरा बेटी से फोन में कतौ हम बतियाबो? तऽ कतऽ बतियाइ छी? ये कतौ भेट जाइ है तो ओहिना ती बतिया लै छियौ। मरकी वाला, हम काटि देबौ से कहि दै छियै। तऽ बोल बोल, हमरा बेटी से तब दोसर के बतियाइ? हम की जाने गेलियौ के बतियाइ से। नहीं बुझल है? नहीं। निकाल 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 ऐसा मरकी वाला। आइ हम पता लगा कर रहबै, भरि दिन आइ अपन ड्यूटी इहे करबै, हरेक छौड़ा के थुरबै, कहबै हमरा बेटी से के बतियाइ छै, पता नहीं लगतै। नहीं नहीं, रुकबै हम। रुक रे। तब रुक ले। नहीं भेटबे, मूसो के बिल्ली में रहबे तऽ खोज के पीट देबो। बोल मरकी वाला, तो हमरा बेटी से बतियाइ छै? बतिया छु हम। नहीं बतियाइ छै? नहीं। फोन पर के बतियाइ? हम भी बतिया छियौ। तो नहीं बतियाइ छै? नहीं। आँय? नहीं। कखन तो नहीं? नहीं। तऽ के बतियाइ है, कह। हमरा की पता के बतियाई हूँ। नहीं हो बुझा? नहीं। कपार ये छोड़लियै कि नहि? बेसी जमबै छियै आँय? आँय, अहाँके एते हिम्मत से हमरा देवर के मारबै अहाँ? तऽ मारबै नहि? आँय, अहाँके बेटी कोन न कोन छोरा जोरे बतिया है आ भरि टोलबैया छोरा सबके मारने फिरै छियै, जमबै छियै। मारब एके फाटने नाके फसका देब। हमरा हमरा पहिले पता तऽ लागि जाओ। ओकरा तऽ मर्डर लिखले है। हाँ। लेकिन ओकर कुल खानदान के तक तक के मुंह ने लाठी के धसबै। ये यहाँ के तऽ अपने दिमाग खबा है ने, दिमाग खबा पहिने कहू ना। कथी? आँय, पूरा गौवा के जे मारै छियै, पूरा दुनिया लड़का के मारबै तऽ अहाँके के कहि देत से हम तोरा बेटी तोरे बतियाइ छियै? आँय पागल, कहाँ के सनकल बुद्धि तऽ अबै एको रत्ती है ने, ठौना आबै दिमाग चलि गेल। चलू पागल, नहि तऽ कहि तऽ या। गै मौगी तऽ बात सहिए कहलकैया, हमही मूर्ख छी। हम सब भरि गाँव लोकके मारबै थोड़बे हमरा पता लगतै। ई सब करनामा हमरा धोछनिया पुतहुआ के एहन आइडिया देबऽ के। रुक, पहिले चाहते। बाबा मर गेली। ओ बाबू, ओ आ बाबू। कथी भेल भौजी, केना ने हकमै छी? माय गे, गे my गे, मर भेल कथी कहू न। दूर कथी कहू, उ कड़ी में सारा धुआं नहीं है पीफी। हाँ। हमरा देख भाग गेलै। हम कहले हमरा देख कैला भागलै, कोनो न कोनो लोचा त हेबे। हम ओकरा रे बार लिए रर लिए भर गांव में, लेकिन ए सारा धुआं हाथ नहीं लागे देलक। मर गेली। ए काल आज्ञा केहन भऽ गेलै गै? आँय भकली खौकी कहीं के। से त हम जानै छी भकली खौकी छी, अगाड़ी कहू न कथी भेलै। गे सनका, आँय केहन आइडिया तो देले ह गै? ग भरि गाँव में दसो गो छोरा के कपर मंडल झाड़ि देलियै, एहन में पता नहीं चलतै, सब हमरा मूर्खे कहत गै। वास्तव में ये ना में केना पता चलतै? तब त केले ह कैला एहन आइडिया? आ ले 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 कैला त वो तो दिमाग रहत त मना कर देती ना। दिमाग खराब कऽ कऽ धऽ देलक। गे छोड़ गे, बोल ना, बोल ना, केकरा से बतियाइ छै? कहू ना। गे, नहीं बजबे, नहीं बजबे, बाज ना। हमर रानी ननद कहते। बरसान वाली बनी छलै ना त पता लगा ले जो, हमरा से किला पूछै छै? पागल पागल भऽ जाय पागल। अपने घर के आदमी हमरा मोजर नहीं करैया। माई, एकटा आइडिया है, कहू? है तू अपन आइडिया अपने लग राख। देखै छी डंटा नाक थोड़ि देबौ हम। आई बाजी के आइडिया माई काम करबे करते। केहन आइडिया हो, केहन आइडिया? कान लाओ ना। हाँ। हाँ। चल ठीक है, यही बाजी इहो कऽ कऽ देखै छी। दैया गए, तू कलकतिया वाली के बेटी मर गेलै गई मैं गए। हाँ, लोग सब सुनै छ। हाँ गई दैया के केना के मर गेलै कलकतिया वाली के बेटी, देखी त गई मैं आगे केना के केना भ गेलै गई। हे, कथी भेलै गा? रे कलकतिया वाली के बेटी केना के मर गेलै? मर गेलै? हाँ। चल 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 चल। गाय बाय, गाय बाय, केना के हमर बेटी मर गेलै गए? कथी करबै आँय, ओकरा एतने दिन के जिंदगी छलै सुकू न। ये केना का बेटी के सोचले चलिए याद अभी आवा दादा करबै। केना भ गेलै गे? केना के मर गेलै? केना के गौ कहबे नहीं करे, छोरो खाली कानू न मैया, कानू न। क्या बउआ, क्या बउआ? ये केना के मर गेलै? ये कते चिकन बच्चा छलै के। बड़ी कला से पूछै छी केना मरली से कहबे नहीं करी, कथी करी? आइ चुप हुआ सब। मर गेलै तऽ कथी डॉक्टरी रिपोर्ट दू जे मर गेलै? हमर बेटी मर गेलै गए, केना करब गे बेटी? रानी गे बेटी, गे बेटी मर गेलै ये बौआ सब, ये टोला के रानी मर गेल। गे बेटी, गे बेटी, गे बउआ, गे बउआ, गे बउआ। माय देखियो न ककरो आँखि में से आंसू गिरे कि नहीं। हम ड्यूटी करै छी, चुप से करो। गाय दैया देखी त हमर बेटी मरल है, चश्मा पहने, चश्मा उतार। माय उमन छोटा वाला के देख न, छोटा वाला के। गे बउआ, गे बउआ, के केना करब गे बउआ? देखी बउआ रो केना के हमर बेटी मरि गेल। ये बोलबो नहीं केलकै, टन दबर मरि गेलै रे। सिनिया कहीं के इहो आइडिया तोहर फेल हो, कहाँ कोई कोने है? रुकू न कनका देर, देखो न कनका देर रुकू, ककरो आँखि में से जे आंसू गिरले न बुझब वह कोड़ी भए तोरे अहाँके बेटी बतियाए। पते नहीं, कहबे नहीं करे है केना के मर गेलै से। ये क्या करा दे करा भाई ये? ई कानून अहूँ के मन खराब भऽ जायत। की कहब? देखी चोरवा पकड़ेल अनसा नहीं मरल अनसा जिंदा है ओकरा तऽ हम सब जबरदस्ती मरैने छलियै हे हाँ आइयो वो सब नटंकी करे के कोन जरूरी छलै आय कोन जरूरी जखन लाठे लऽ कऽ थुरलियै तऽ कहि बालू हम नहि बतियाइ छी आ देखिवा प्रेम के जाल में तऽ ई मरकी वाला फसल है यार वो तो कलप कलप के कनबै तऽ केकरा नहीं कनैते आय केकरा कनतै देखियौ तऽ एको गो छाड़ा के कहाँ कनै है कोनो मतलब नहीं है आ ई सरधुआ सुसैक सुसैक के कनैया ये कहू यह है ना जकरा से दिन रात फोन में बतियाई छली यह है बे हाँ। मरकी बा छोड़ मरकी बा टांग तोड़ दे लेकिन पकड़े ले लाखों तोरा दोसर के बेटी बे बाप से बतिया के बर्छी लाउ ना बर्छी गाँछ दै छियै माय कुरै लाउ ना काट दै छी याय दिन से हमरा बेटी से बतियेले ना आब चिन्ह गेलियो कतो हमर बेटी बात करतो तोरा घर में मर्डर कर दो जो निकाल जो निकाल छियै सरधुआ कहीं के आंसू पोछ ली है धन्यवाद कनिया तोहर आइडिया ई काम लगला हाँ कथी कहै छलियै अगर बड़ पावर हो तऽ पकड़ के देखा हमरा सब नहीं नहीं बड शान है तो पकड़ के देखा देखली इंसान कतौ नजर एनी ओनी फिरैले तऽ आँखि निकालि कऽ गोटी माय। खेलबू चलू करा दू हमर भाई कुमार है आँय? हमर भाई कुमार ओहि ललहा से चलू बात एकरा से पहिले हमरे पर बजै छलै तभी के ना ना चुप देखले पकड़ कऽ तऽ देखा देली ये है मेन जरी पोरकी ये है मेन जरी एमर से उमर करो जा ओकरा घर से बहरा नहीं जाता हम अपन भाई के बचा लिए हाँ बचाबा चलो बचाबा चली, केहनो चली, बुढ़वा चली। ठेरवा होते करा देबी हम हमरा पछला अंगुरी देखबैत।